तऽ अपन मिथिलाञ्चलमे प्रथा छै ब्रह्म बाबाके आओर ग्राम देवताके। हर गाँवमे ग्राम देवता होइ छथिन। पहुँच गेलहुँ हमसब चौधरी बाबा स्थान। तऽ राघोपुर पश्चिमी आओर कैस्त कवि में एकटा टोल पड़ै छै जकर नाम छै कोरियानी टोल। वएह कोरियानी टोल में ई मंदिर, ई प्रांगण स्थित छै। चौधरी बाबा आओर बच्चा बाबू दुनू चचा भाती छथिन और दुनू नेहरा गाम निवासी छलखिन। ओहि बाटे एक दिन दरभंगा महाराज के भार जाइ छलै, सीरा खाय मीरा पुच्छी खाय गुलाम, ओते हुनका मारि देल जाय। लेकिन चौधरी बाबा स्वप्न देलखिन कि मंदिर नहि बनायल जाय, एतुका मुख्य प्रसाद जे छै ओ घौर कलश छै और यह ई मंदिर छै। ई छै इनार। और पहिले तऽ मिथिलाञ्चलमे बेसीतर घरमे इनार रहै छलै, आब इहो विलुप्त भऽ गेलै हँ। हेलो, नमस्कार, सत श्री अकाल, आदाब, की हाल चाल? आशा करै छी अहाँ सब स्वस्थ हैब, मस्त हैब, जबरदस्त हैब। और अहाँ सबके स्वस्थ, मस्त, जबरदस्त बनाए जरूरियो छै। तऽ अपन मिथिलाञ्चलमे प्रथा छै ब्रह्म बाबाके और ग्राम देवताके। हर गाँवमे ग्राम देवता होइ छथिन। और हमर जे गाँववला ब्लॉग रहै, एहन अछि हमर गाँव नेहरा, ओकरा अहाँ सब बहुत ज्यादा प्यार देलियै, मतलब बहुत ज्यादा। और बहुत आदमीके कमेंट आबै छलै कि और किछु देखैयौ अपन गाँवके बारेमे। तऽ आइ हम अपन गाँवके ग्राम देवता जे चौधरी बाबाके नामसँ प्रसिद्ध छथिन हुनका बारेमे बतायब, हुनका बारेमे देखायब। बनल रहू अजुका ब्लॉगमे। तऽ निकलि गेलहुँ हम अपन घरसँ चौधरी बाबा स्थानके लेल और हमरा घरसँ लगभग 5 किलोमीटरके दूरी छै एहि प्राङ्गणके। तऽ चलू चलै छी। ओना तऽ बहुत रास्ता छै चौधरी बाबा स्थान जाइके, लेकिन हमरा सबके गाँवसँ सबसँ सुलभ रास्ता इएह छै कि राघोपुर चौकसँ अहाँ लऽ लिअ बायाँ और एहि रोडमे सीधे आगू बढ़बै तऽ महादेव मन्दिरसँ पहिले अहाँके लेके आयत दायाँ और अहाँ पहुँच जेबै चौधरी बाबा स्थान। तऽ चलू चलै छी। पहिले जखन हम बच्चा रहियै तऽ चौधरी बाबा स्थान जे आबै छलियै ओ पैरे आबै छलियै। दादी माँ और हमर जे आसपासके दीदी सब छथिन और हमर घरोके जे हमर दीदी रहथिन, ऋतु दीदी और नीतू दीदी, हुनका सब संगे आबै छलियनि। और जखन बहुत बच्चा रहियै, बहुत बच्चो नहि कहल जाय, लगभग 5 6 सालके 7 सालके रहियै, तखन कोरामे उठा कऽ हमरा आनै छलै एहि जगहपर चौधरी बाबा स्थान। और इएह रास्ता छलै, पैरे आबै छलियै तऽ खेते खेते जाइ छलियै। इएह रास्ता दऽ कऽ हमसब सीधे टपि जाइ छलियै और सामने गाछीके बाद छै चौधरी बाबा स्थान। देखियौ एतहिसँ अहाँ सबके लेके आयत दायाँ और कनिकबे आगू जेबै तऽ भेट जायत अहाँके चौधरी बाबा स्थान। पहुँच गेलहुँ हमसब चौधरी बाबा स्थान और ई मुख्य द्वार छै अन्दर प्रवेश करैके लेल। तऽ चलू चलै छी अन्दर और देखाबै छी अन्दर और की की छै। तऽ हम आबि गेल छी चौधरी बाबा स्थान के प्रांगण में और ई प्रांगण के बात करी कि जगह कतऽ छै तऽ राघोपुर पश्चिमी और कैस्त कवि में एकटा टोल पड़ै छै जकर नाम छै कोरियानी टोल। वएह कोरियानी टोल में ई मंदिर, ई प्रांगण स्थित छै। तऽ अहाँ सब आबि सकै छी। आब बतबै छी एतुका कहानी, एतुका विशेषता के बारे में। अगर हमरा से किछु गलती हुए, हमरा से किछु भूल चूक भऽ जाय बाजै में, तऽ ओहिके लेल माफ करब। हमरा ओते आइडिया नहि अछि, लेकिन तैयो कोशिश केलहुँ हँ कि किछु चीज अहाँ सब तक पहुँचाबी। आप बताबी चौधरी बाबा के मंदिर के कहानी के बारे में, की इतिहास छलै मंदिर के पाछू या की इतिहास छलनि चौधरी बाबा के। तऽ जतबी हमरा बुझल यऽ से अहाँ सबके बताबै छी। चौधरी बाबा जे रहथिन हिनकर नाम रहनि भंजन चौधरी और हिनकर भातिज के नाम छनि बच्चा बाबू। एतऽ दुनू आदमी के पूजा होइ छनि। दुनू आदमी एतऽ शहीद भेल रहथिन लड़ाई करैत करैत। आब ई लड़ाई केना भेल रहै सेहो बता रहल छी, बनल रहू। चौधरी बाबा और बच्चा बाबू दुनू चचा भातिज छथिन और दुनू नेहरा गाम निवासी छलखिन। नेहरा गाँव में हिनकर दुनू के गोत्रो रहनि सांडिल और एखन नेहरा के जते भी चौधरी परिवार छथिन से हिनकरे वंशज छथिन, भंजने चौधरी के वंशज छथिन ओ सब गोटा। तऽ आब बात करी कि एतऽ केना एलखिन नेहरा से 4-5 किलोमीटर दूर और की भेलै कहानी, एहिके पाछू की छै बताबै छी। चौधरी बाबा जे रहथिन से पूजा के प्रति बहुत सहजोर रहथिन और पूजा पाठ करे में हुनका बहुत नीक लागै छलनि। और हमर गाँव वाला वीडियो में अहाँ सबके देखेने छी, एगो जगह छै गढ़ गढ़ी, ओतहि हुनकर निवास स्थान रहनि, ओतहि रहि कऽ पूजा पाठ करै छलखिन, ओतहि रहि कऽ अपन दिनचर्या में लागल रहै छलखिन। ओहि बाटे एक दिन दरभंगा महाराज के भार जाइ छलै, जाहिमे बहुत पैघ माछ जाइ छलै। ओहि भार में भरिया ओ माछ के लऽ कऽ जाइ छलखिन और ई पूजा करै छलखिन। तऽ हिनका पूजा करे में किछु डिस्टर्बेंस भेलनि, तऽ ई उठलखिन, भरिया के रोकलखिन और पुछलखिन कि की छै, कतऽ जा रहल छै। तऽ कहलखिन कि दरभंगा महाराज के छै, भार जा रहल छनि आ माछ जा रहल छनि। ओ अपन तलवार निकाललखिन आ माछ के मूड़ी काटि कऽ राखि लेलखिन आ धर छोड़ि देलखिन और कहरिया के कहलखिन कि जो राजा के कहि दिहा, सीरा खाय मीरा पुच्छी खाय गुलाम। भैया सब गेलखिन राजा लंग, ई बात बजलखिन। राजा राजा होइ छै भाई, राजा के ई बात के खराब लागि गेलनि। राजा कहलखिन ई आदमी छै के, एकरा हम नहि छोड़बै। राजा अपन सैनिक के भेजलखिन कि जाओ अहाँ सब आ चौधरी बाबा के बजेने आउ। तऽ सैनिक एलनि चौधरी बाबा लग हिनका बजबै लए। ई कहलखिन हम नहि जायब, नहि गेलखिन। तहन राजा लग फेर खबर गेलै कि ओ नहि एलथि। तऽ राजा कहलखिन कि नहि एलथि तऽ ओतहि हुनकर वध कऽ दियौन, ओतहि हुनका मारि देल जाय। तऽ फेर सैनिक सब एलनि हिनका मारै लए, लेकिन चौधरी बाबा लग रहनि कि एगो कवच पहिरै छलखिन। ओ कवच जखन ई पहिरने रहै छलखिन तऽ हिनका केओ किछु नहि कऽ सकैया, कतबो बड़का तोप किया नहि होय। तऽ कवच हरदम पहिरने रहै छलखिन। सैनिक सब जे आथिन से वापस चलि जाथिन, किया तऽ ओ कवच पहिरने रहै छलखिन, तऽ हुनका किछु बिगाड़ि नहि पाबै छलखिन। तऽ राजा की केलखिन कि पैठान कवै के किछु लठैत आदमी के ई कहलखिन जे अहाँ जाउ और हुनकर वध करू और बदले में अहाँ जे कहब से हम अहाँके देब। तऽ पैठान कवै के एकटा रहथिन मुस्लिम समाज के आदमी जे गेलखिन और ई पता लगेलखिन कि कवच उतारे कखन छथिन। हरदम तऽ कवच पहिरने नहि रहथिन, कवच उतारे कखन छथिन, तऽ पता लगलनि कि जखन ई भगवान के पूजा करै छथिन तऽ कवच उतारै छथिन। बस वएह समय वएह इंतजार पर रहबे करे ओ लठैत जे रहथिन से, और जखन कवच उतारलखिन चौधरी बाबा, ओ जाकऽ पाछू से हमला कहि देलकै, हमला बोलि देलकै हुनका पर और लड़ाई शुरू भऽ गेलनि दुनू गोटा मे। और दुनू चचा भातिज वएह आदमी सबसँ लड़ैत लड़ैत एते दूर आबि गेलखिन और एतऽ आबि कऽ लास्टली अपन प्राण त्यागलखिन। ई जे अहाँ सब कऽ रहल छलियै एकरा की कहै छै? कमला, कमला महारानी के। एकरा की कहै छै? कमला लोक भगत भजन, कमला भजन छियै, कमला भजन। जखन लोक सबके पता चललनि कि चौधरी बाबा के अस्तित्व एतऽ छनि, तऽ लोक सब कहलखिन कि एतऽ मंदिर बना देल जाय, मंदिर देखे में कनि भव्य लगतै, और किएक तऽ अनेक गाँव से आदमी एतऽ आबै छथिन तऽ देखे में नीक लगतै। लेकिन चौधरी बाबा स्वप्न देलखिन कि मंदिर नहि बनायल जाय, हम गाछे तर में ठीक छी। और बरगद के गाछ के नीचा चौधरी बाबा स्थित छथिन, जे कि अहाँ सब देखलिए और आगुओ देखायब। और कहलखिन जे अगर अहाँ सबके मंदिर बनेबाके अछि तऽ एगो छोट सन भव्य मंदिर नहि, एगो छोट सन जगह बना दियौ, छत बना दियौ, ऊपर छत ढालि दियौ, ओ हमर भातिज के ऊपर, ना कि हमरा ऊपर, हम गाछे तर में ठीक छी। और किएक तऽ एखन हम मिथिलांचल में छी, हमर गाम मिथिलांचल अछि और अपन मिथिलांचल में बलि प्रदान के प्रथा बहुत पहले से चलैत आबि रहलै हँ। और बलि प्रदान के प्रथा के बारे में बात करी तऽ इहो मंदिर में बलि प्रदान के प्रथा छै, इहो स्थान पर बलि प्रदान के प्रथा छै। भक्त के अगर कोनो मनोकामना पूर्ण होइ छनि तऽ एतऽ आबि कऽ बाबा के बलि प्रदान दै छथिन। और बलि प्रदान के किछु नियम छै एतुका जे कि यूनिक छै, जे एतऽ एक वर्ण के छागर के बलि प्रदान पड़ै छै, मतलब उज्जर तऽ उजरे, कारी तऽ कारिये, और कलर नहि होय के चाही हुनका शरीर पर, छागर के शरीर पर, ई एतुका नियम छै। बात करी चौधरी बाबा के मुख्य प्रसाद के बारे में, एतुका मुख्य प्रसाद जे छै ओ घौर कलश छै, जे कि चाउर के धो कऽ सुखा कऽ ओकरा जांत में पीस कऽ और एहिमे गंगाजल और दूध सानि कऽ ओ बनायल जाइ छै, बगिया के स्वरूप में होइ छै ओ चीज। और बहुत आदमी ई चीज घरे से बना कऽ आनै छथिन और बाबा के प्रसाद चढ़ाबै छथिन, और बहुत आदमी एते बनाबै छथिन। देखाबै छी। आब अगर अहाँ सबके बताबी मंदिर के प्रांगण के बारे में, तो हमरा पाछू जहाँ देख रहल छी यह छै मुख्य स्थान, यह छै मुख्य मंदिर। और एहि मुख्य मंदिर के बायां साइड ओ जे देख रहल छी ओ धर्मशाला जकाँ बनायल छै, ताला मारल छै, एहिमे कीर्तन भजन होइ छै। और बात करी एहि साइड, तऽ एहि साइड एगो बहुत पैघ तालाब छै, जो बहुत पुरान तालाब छै, पोखरि छै, जकरा पोखरि कहै छियै, तालाब माफ करब, हम मैथिल छी तऽ पोखरि कहबै। और ई साइड जे छै ई पीपल के वृक्ष छै, और इहो वृक्ष देख कऽ बुझा रहल अछि कि बहुत पुरान वृक्ष छै, एकर कोनो अन्ते नहि छै। देख लियौ कते मोट छै और कते ऊँच छै। और बात करी सामने, सामने फील्ड छै, जखन एतऽ कोनो तरह के आयोजन कयल जाइ छै तऽ मेला लागै छै, भीड़ लागै छै, तखन ई फील्ड के उपयोग कयल जाइ छै। और एहि साइड बता दी तऽ ई साइड धर्मशाला छै पब्लिक के लेल, आम पब्लिक के लेल, जे लोक एतऽ आबै छथिन ओ एतऽ आबि कऽ अपन आराम कऽ सकै छथि, या बटुक कुमारि खुआबै छथिन तऽ एतऽ के स्थान के यूज कऽ सकै छथि। ई चौधरी बाबा मंदिर के प्रांगण और ई सामने पोखरि के जस्ट सामने जहाँ तक देख रहल छियै ई छै भोला बाबा के मंदिर। लऽ चलै छी ओहि कात ओहि भीड़ पर और देखाबै छी। जतबी पता अछि एहि मंदिर के बारे में ओतबी बताबी अहाँ सबके। ई मंदिर के नाम छनि गोविंद सिंहेश्वर नाथ महादेव और 250 साल पूर्व एहि मंदिर के इतिहास छै, मतलब 250 साल पहिले ई मंदिर बनल छलै। बीच में एकर स्थिति बहुत जर्जर भऽ गेल छलै, लेकिन एखन सुधार कयल गेलै हँ 5-6 साल पहिले और यह ई मंदिर छै। अगर अहाँ चौधरी बाबा स्थान आबै छी तऽ मंदिर में जरूर से जरूर, अवश्य से अवश्य दर्शन करू। देख लियौ पूरा मंदिर के प्रांगण छै और ई मंदिर के प्रांगण में एगो इनार हमरा सबके भेटल हँ, जकरा कुआं कहै छै। और इनार आब बहुत जगह नहि देखै लए भेटैत अछि अपना सबके, खाली कोनो देवस्थान या कोनो मंदिरे में देखै लए भेटैत अछि। देख लियौ ई छै इनार। और पहिले तऽ मिथिलांचल में बेसीतर घर में इनार रहै छलै, आब इहो विलुप्त भऽ गेलै हँ। कोनो देवे स्थान या कोनो मंदिर पर अहाँके इनार देखै लए भेटत। देखेलहुँ अहाँ सबके चौधरी बाबा स्थान और बतेलहुँ एहि महादेव मंदिर के बारे में। आब इएह के संग लऽ रहल छी अलविदा। अगर ई वीडियो अहाँके नीक लागल तऽ वीडियो के लाइक करू, चैनल के सब्सक्राइब करू और फेसबुक पर फेसबुक पेज के फॉलो करू और जते तक भऽ सके वीडियो के शेयर करू भाय बहिन दोस्त बहिन सब गोटासँ। बाकी बहुत बहुत धन्यवाद अहाँ सब गोटा के वीडियो के देखे के लेल। जय मिथिला, जय मैथिली और शेयर जरूर कऽ देबै।